नमस्कार साथ सब फिर से स्वागत है हमारे YouTube channel and another social media account पर। साथ सब अपने सबके बता दूं कि आई है ना 12 तारीख के हम जा रहा थे ना बिहार इंडिया बॉर्डर पे और जाइ छी और आई है ना बॉर्डर खुदल हब कि नहीं अपने सबके देखा। और अपन बाइक है, अपन बाइक है ना दोनों बिगड़ गेल हब, एकरे सरियावे के लेल है ना जा रहल छी। एक दू हफ्ता से है ना बॉर्डर बंद हो तो बॉर्डर खुलल हब कि नहीं अपने सब प्रोसेस देखै छी। और अपने गाड़ी के भी ठीक करब और सामान सब है ना कीनब, घर के घर आई छी सामान सब। चलो मिली बॉर्डर, चलो देखाबै छै ना कनमा बॉर्डर पर खुलल हब कि ना। चलो देखू अपने सब है ना खुलल है कि ना बॉर्डर। टेम्पू सब तो लागल हब आ बॉर्डर खुलल हब कि ना। देखो वहाँ पर कौन गाड़ी खुलल हब बजाय बॉर्डर। तो अभी आ गए हम बेला में। अभी भाई है ना है धोई है अपन गाड़ी के वाश कर रहा है कि पहले सफा कर दे तब सर्विसिंग करत। 3-4 महीना भऽ गेलै तो आब गाड़ी के है ना सर्विसिंग करा दै छै, माल पानी खिया दै छै तब ने फेर दनादन चलतै ना भाई। देखियो अपन गाड़ी है ना धोआ के आगे अब खोलाई कार्यक्रम भेल रहलै। दुनू गाड़ी दुनू मिस्त्री भाई। ओ दाबी तेल बच्चो साफे न है ना, साफ से लूज हो जाओ। मन बढ़ के शोभित मिस्त्री ना ये हमरा गांव में वोट गिरावे गेल। तो बड़ा सा भाई तो एगो दूगो गाड़ी एगो एगो लगले रहे। देखिए चूना लाग गेल बा, तो इहो टूट गेल बा। ई सब बचल ना, बचल ना, खराब नहीं है। कस दे कस। देखिए बॉर्डर खुल गेल बा न, तो सब आवत जावत हो रहल बा। खुल गेलै बॉर्डर। अभी आयल छी हम है ना बेला में गाड़ी बनावे। और देखिए एगो है ना कथी है, बाप रे बाप, जमीन से पानी निकली, खाने पानी ढल अब ई बह रहल की ऑटोमेटिक। और अभी इलेक्शन भेल बिहार में, जौन आदमी जीते छी बेला के अबै छी मरम्मत करा दे। देखिए बाइक चार्ज कऽ के लेलकै, सेल्फ न रहल चालू, तो अब इहो बाइक को चार्ज करवा दिया। बाप रे, दिखाई बढ़िया से। देख सही साथ जब ई नयका कैस्ट्रोल ऑयल जा रहल है 1 लीटर वाला, 1 लीटर अब ई नयका लगल, दूगो चीज नया रखिए तो माल पानी रखिए तो अच्छा से रखिए। ई कहियो ओरिजिनल हब, ई सस्ता हब कि केना, ई अपने सब बताओ तो। हाँ अब ये नया टेक्नोलॉजी राख ले ली भाई, पहले ही न रहले। हां दुकान वाला बता, वो दुकान वाला दुकान लगे नाम लगाई तू रही ना तेल टेक्नोलॉजी है, टेक्नोलॉजी आ गेल नया नया में ना। खरवानी मिस्त्री गल का देखा दे भाई। और दोसर कसा गेल ना? ये जो तेरा फुटरेस्ट रबर और पचकला दे। तो अपन गाड़ी बन के रेडी भ गेल। अब बिल देखो, बाप रे बाप, नमरा दे ई सब। ओ वाह। ये मिस्त्री भाई बहुत बिल बनाता है। चल दोसर खा चलते हैं बाजार में। बॉर्डर खुल गया है देखो। बाप रे बाप। तो साथ सब है ना आज बिहार के बॉर्डर खुल गए और यहाँ है ना मतदान भ गल तो आई से है ना 12 तारीख के खुल गल। तो अपने सब है ना नेपाल के आदमी सब आ सके कि बॉर्डर पर सामान उमान लेवे। आई देखिए आई है ना चहल पहल हो करोड़ों के कारोबार भ गल है। तो अभी हम शॉपिंग कैली देखो आई दाजू के दुकान में आर्यन किराना स्टोर में देखिए सेठ साहब आई देखा दे हम अपना भैया के दुकान देखा दे। देखिए ये दुकान हव आर्यन किराना स्टोर। अरे हाँ, हमारा गांव के आदमी के तोरे नाम लगल ये स्टाफ भाई। कोई तोरा भाई से पूछ के सामान धइलियो हम। ये गरम में मूड तो अपने सबके किराना चल, स्टोर चल, लेवे के है। चल, चल, आओ, चल, ठीक। चल, चल, देखो हम शॉपिंग कर लेल ना। आप जाइ छी 1 बजे घर। मिलै छी नेक्स्ट एपिसोड में। जय श्री राम। तो उ तोरे जय श्री